Hello everyone, welcome back my channel Maithili गीत सोनी झा। अहाँ सबके राखीके बहुत बहुत शुभकामना हमरा तरफसँ। आओर हम आइ एकटा नवका गीत लऽ कऽ उपस्थित छी। राखीके गीत छियै ई। ई गीत हम अपने लिखने छी आओर हम अहाँ सबके गाबिकऽ सेहो सुना रहल छी, तऽ अहाँ सबके केहन लागत से जरूर कहब कमेन्ट बॉक्समे। आओर हमर वीडियोके अन्त तक बनल रहू आओर वीडियोके फुल वॉच करबै आओर बेसीसँ बेसी अहाँसब सब्सक्राइब कऽ देबै आओर वीडियोके लाइक जरूर करब। आओर जे नया आयल छी से बेल आइकॉनके सेहो ऑल पर प्रेस कऽ देबै। आओर जे पहिलेसँ जुड़ल छी हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। तऽ चलू एकटा राखीके गीत सुनल जाय। तऽ अहाँ सबके केहन लागत से कमेंट बॉक्समे जरूर लिखब। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। कहिया थिन ना सखी हे, कहिया थिन ना। कहिया थिन ना सखी हे, कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औताना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औताना। भोरे औताना सखी हे, भिनसरबे औताना। भोरे औताना सखी हे, भिनसरबे औताना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औताना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औताना। सखी हे साड़ी और सनेस संग में स्नेह लताना। सखी हे साड़ी और संदेशो संग में स्नेह लताना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी हम किनलहुँ, संग में मिठाई रखलहुँ ना। सखी हे राखी हम किनलहुँ, संग में मिठाई रखलहुँ ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया थिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। भैया जीबथु भौजो जीबथु, भैया जीबथु भौजो जीबथु, जीबथु भातिज भतीजी ना, जीबथु भातिज भतीजी ना। सखी हे नैहर रहतै कायम, राखी हर साल बान्हब ना। सखी हे नैहर रहतै कायम, राखी हर साल बान्हब ना। भैया जीबथु भौजो जीबथु, भैया जीबथु भौजो जीबथु, जीबथु भातिज भतीजी ना, जीबथु भातिज भतीजी ना। सखी हे नैहर रहतै कायम, राखी हर साल बान्हब ना। सखी हे नैहर रहतै कायम, राखी हर साल बान्हब ना। सखी हे नैहर रहतै कायम, राखी हर साल बान्हब ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औता ना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औता ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। सखी हे राखी गेल लग जाई, भैया मोर कहिया औथिन ना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औता ना। सखी हे धैरज अहाँ राखू, भैया अहाँके भोरे औता ना। तऽ ई गीत अहाँ सबके केहन लागल से कमेंट बॉक्समे जरूर लिखब। ई गीत दूटा सहेलीके छलै हन। एक सहेली दोसर सहेलीके कहि रहल छथिन जे हमर भैया कहिया एथिन, राखी लगिचा गेल छै। आओर दोसर सहेली कहै छथिन अहाँ धैर्य राखू, अहाँके भैया भोरे औता आओर राखी बन्हता। तऽ इएह ई गीतमे छलै हन। तऽ अहाँ सबके राखीके अग्रिम शुभकामना। अहाँ सब खूब राखीके त्यौहार धूमधामसँ मनाउ आओर जमिकऽ खाउ। भैया सब आओर बहिन सब खूब बनाउ आओर भैया सब खूब खाउ आओर अहाँ सब धूमधामसँ राखी मनाउ। आओर हमर गीतके अहाँ सब एक बेर जरूर सुनब आओर दोसरोके सुनेबै, शेयर कऽ देबै आओर बेसीसँ बेसी शेयर करू आओर बेसीसँ बेसी सब्सक्राइब कऽ दियौ। आओर हमर एकटा मैथिली गीतके पेज छै, मैथिली गीत सोनी झा, तऽ अहाँ सब ओकर जरूर ज्वाइन कऽ लेब। आओर हमर इंस्टाग्राम छै सोनी झा 6580 कऽ कऽ, तऽ ओतऽ अहाँ सब जरूर फॉलो करब नीक लागै तऽ। आओर हमर वीडियोके अहाँ सब जरूर वॉच करू, फुल वॉच करू। आओर नया नया गीत सब जे हम अहाँ सबके लेल लऽ कऽ आबै छी ओकरा अहाँ सब जरूर सुनियौ। आओर गीत अहाँके केहन लागैए सुनिकऽ से कमेंट बॉक्समे जरूर लिखियौ, तखन हमरा पता चलतै जे अहाँ सबके हमर गीत केहन लागल। तऽ कमेंट जरूर देल करबै। अहाँ सभक कमेंटसँ हमरा बहुत प्रोत्साहन भेटैए। तऽ अहाँ सब अपन अपन कमेंट जरूर देल करब, वीडियोके लाइक जरूर कऽ देबै आओर हमर नेक्स्ट वीडियोके लेल तक बनल रहब हमर वीडियोमे। आओर पिछला जतेक वीडियो छै तकरा बहुत बढ़िआँसँ अहाँसभ देखैत रहबै। Thank you, bye bye, watching for my video.